तऽ चोट अपने लागि गेल। गिरै छै हैं? समझी छथिन हाँ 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 चोट चोट लागि गेल। एनी गप कर ना समझी से कथी एना गप नहि कर करलहुँ हमरा हम तोरा ये आइ सुनना ना। तोरा हमर घीच कऽ पीस देबो समझी नहीं, अभी सुनना ना। हाँ हाँ देखै छथिन गई माँ, देखै ई बुढ़वा केना ए बुढ़वा, करे है। बैठो बैठो कहि जा आइ जा। बैठो हाँ हाँ नहीं बाजू कुछो हम पहिले फरियाद बदे एकरा हम आइ घीच कऽ हम आइ पीस दै छी एकरा हमरा कमजोर समझै छी आइ कमजोर कथी हाँ, हमरा हमरा घरे ये भी मजबूत तो है। बैठा ना आइया तो बैठा अच्छा, ये बैठा चुपचाप ला, बैठ। गई बाबू के बैठो कलमा गई ई बुढ़वा कहने छै ई बुढ़वा जैसे से कहने जे नहीं छियौ। करे आइ तऽ हम एकरा देखी ना बेटी के कहानी सुन के हम- खुद कहै छी कथी हम कहानी हमरा बेटी झूठ कहत हमरा कमजोर अहाँ समझै छी हैं? हमरा झूठ कहत बेटी बेटी काहे नहि देलक हमरा भोर से खाला ओ कहलियै एक थारी भात खैले झूठ बोलना गई बे, ई बूढ़ में बूढ़ में लोग झूठ ना बोला बोला कम कथी खाए देखै है, छौ- देखै छौ ई अखन के खाइ। हमरा सामने में बेटी के तो अते हुलुलु करबा हैं? समझी नी कहै छियै ने हमरा रे में नहीं रहत कथी हाँ। कथी देह में नहीं हमरा घर आयल तऽ एना करता समझी भी मजबूत है। गिरे बाबा माथा को तो बैठा तो बैठा भैया अच्छा। हम फरिया लेब हमहूँ गिर अहाँ फरिया हमहूँ फरिया ले हम फरिया भाई आ my धर धरे ले छै बुआ के मोबाइल, हाँ, मार धर सब तऽ। चीज के। गई एकरा हम देखा दै छी सौतीन के हे तोरा की बुझा कथी बुझा कथी समझ तो बैठक ना ये बैठक ई बैठक भैया कैला एना चलै छै हम अइले आइ हम विचार के हम तोरा से झगड़ा कर अइली कह देला कथी कहिएगा हमरा बेटी के बूढ़ में जब बूढ़ के कथी कहिएगा झगड़ा झगड़ा मार सब तीन के गे बौआ के कोने मारे के हम हमहूँ गिरली। ओना करै जा, हमरो देखै समझी ई बैठक भैया हमर लाली लाठी कथी पहिले ई बात बताउ अहाँ जे की हसियत है जे हमरा बेटी के अहाँ झगड़ा कैलियै आगे सामने से आगे बेटी मारे है हाँ। पहले मैं लाठी लिए दिया आ के सामने से आके बेटी मारे है आगे हाँ। लाया लावे है कि ना है हम तो पुताई नहीं करे है नहि हमर पुतोह एना नहि करिय हमरा तऽ तरुआ तैर कऽ दै है खाय लए दूध दै है खाय लए दही दै है खाय लए अहाँ जकाँ कहबै जे एक छिपा खा कऽ आ बोलू खा हिला नहि देलक तो आगे बेटी हमरा देखियो गिन तो मारे टुन के टुन के देखै छी कि नहीं देखै छी समझी समझी, समझी। तो केना बजा चुपचाप रह। समझीने में एते चुप होतै। चुप हमरा फरिया बता कहत नहि अते कर कर कुटुम्ब अबै है पहले ओकरा समझी ओकरा समझी हाँ, ये बात- ओकरा कथी कहै छ छोड़ो ने कर कुटुम्ब अबै है एक लोटा पानि से इज्जत करे है हैं तो कथी कह लागे हमरा आगे बेटी हैं? कथी एको बेर लगा पानि एको बेर पानि पूछल हमर बेटी हमरा पूछत नहि पूछत हमरा ओहिके मनमे तकलीफ नहि है दहेजो तो- देने छियै तो कहियो। कथी हमरा एक लोटा पानिओ दे लाग पानि पियला लोटो देने छियै कनिया के कथी आँय? कथी नहि देने छियै देने छियै कथी नहि देने छी कथी देने छियै कथी देने कथी छियै? नहि। तुम्हारा घर बना देली हम अपना बेटा पुतोह दुल्हा हाँ, लोटा। हाँ। देखे नहीं जाती नी हाँ, आँय? तऽ के अहाँ अपना कमाइ से हाँ। कि अहाँके बेटा कमाइ लगत फेर हम तऽ- अरे माय, आ 1 लाख रुपया जे तिलक देने रही से से नहीं घर बनेल का तऽ पहिले घरे बनेलकै ई हाँ। पहिले ई घरे बनेलकै आ गाड़ी देली पल्सर हैं ई ई कमा ई घड़ी जे पेन्है छै जे केकर कमायल से हमरा ई कमाइ है। हमर साई के ई कमाइ केला ई केला बजै चुपक न हमरा साई के कैला मारै छियै हमरा से मुँह नहि लगाब सामने देखे जाइ देख की कहैया समझी ने? ई केला बैठे ई चुपचाप रहू अच्छा, चुपचाप रहू हम हमरा चुपे फरिया बदो जे करी कथी अहाँ कहै छियै पहले अहाँ अपना बेटी के समझा लियौ बाद बन जाइ छै एक लोटा पानि धक नहीं दै है हमर हमर बेटी समझल है हमर बेटी सब हमरा कहैया से गै माय बुढ़िया के जाँति दै छियै पीस दै छियै तेल लगा दै छियै सब काम कऽ दै छियै खाय ला दै छियै पिया ला दै छियै तैयो बुढ़िया नाम जस नहि लैया झूठ बोले अहाँके मन अहाँके बेटी झूठ बोले है अहाँके माय बेटी देलक गए माय डाँड़ जरा टूट गेल हाँ। पटंगा से जरा मुँह पर हाँ रे बुआ त खून का ससुराल समधी ये नाम लिया समधी नहीं छै बाप तऽ साड़ी कीन देने है समधी हाँ ई यह नहीं, समझी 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 नहीं ई लव को रही हो देखै छी बुआ गे बाबू के हट ना ई बुढ़वा ई कहै छी एकरा चुपचाप बैठो अच्छा, अच्छा। बुझे है कि ला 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 चुपचाप बैठो नहीं दीनी बेटी के कहतथिन नहीं दे ठीक है कह अच्छा सुनो बड़ झगड़ा लड़ाई कैली हाँ। कतनो झगड़ा लड़ाई करब तऽ हमर बेटी यही घर में रह हाँ से तो भाई बात है। झगड़ा कला से फायदा नहीं है। हाँ, सब अरे हाँ, हम अपना हमरा अपना के बात है अहाँ तो सब नहीं तो समझे। तो जे है से समझीने से खूब बतिया झगड़ा बुआ तेतरे हाँ, बाद में बुआ तेतरे हे की करबहे बुढ़िया ओहिना बजे ही झगड़ा लड़ाई करे तऽ हाँ, बात की बर्दाश्त करबह? कर लिअ। बर्दाश्त कऽ कऽ। बर्दाश्ते कऽ करे हम कतहु नहि कोइ न आब समझे ने हाँ, हाँ। झगड़ा लड़ाई नहीं करब नहीं अहाँके पुतोहु जेना अबै छी बाहरसँ तऽ हाँ। एक लोटा पानि नहि हाँ, देता हाँ, दै हाँ, तऽ कहियो नहि नहि दै छी बौआ गे छियै गैया दै छी से आब तऽ नहि कर दै छी, नहि अहाँके मुँहे पर कहैया जे दै छी हाँ। आब सब मिल गेली आब हमरा जा दिअ हम जाइ ठीक है ठीक है जाओ समझी नहीं तो हाँ, जाओ। गरा मिल लिअ। गरा मिल लिए मिल लिअ। सम्हारि कऽ सम्हारि बढ़िया कऽ लगा। सम्हारि कऽ बढ़िया, बढ़िया के। जो ना जो हाथ गोड़ नहि जो, हाँ जाइ छी बौआ गे झगड़ा लड़ाई करियौ। हाँ, गरा मिलता हे नहि, गरा कहीं नहि। समधियो से गरा मिल लिअ ला, ला, मिल लै छी। चालू चालू घर चालू जो हे, ना जो जाइ छी बौआ चल चल, चल, चल जो झगड़ा हाँ लाइक करू सब्सक्राइब करू सब्सक्राइब करू हमरा चैनल के आगा बढ़ाओ बढ़ाओ। जय मिथिला जय मिथिला। जय मैथिली।